गे माय गे माय, हमरा तऽ लगै छै पेट गड़बड़ भऽ गेलै। हम ज्यादा कहाँ जे छै 20 एगो समोसा खेलियै, 10 गो लिट्टी खायमे तऽ बड़ रुचगर लगलै, लेकिन कतऽ जाइए से नहि जानि, हमरा बड्ड जोर सब लागि गेलै। एतऽ एक काम करै छी, नहि तऽ घरके मुँह छै कि माय गे, एक काम करै छी, एतऽ कोइ देखबो नहि करतै। गे माय गे माय, लगै छै जेनाकि अल्लू दुइए दुइए फाँक रहै, तेँ हमरा पेटमे गड़बड़ गड़बड़ हड़बड़ कऽ देलकै। गे माय गे माय, आ गे माय गे माय, आ मोन हमर हल्लुक गे दाइ गे दाइ। हम तऽ कहियै कि जे रुख हगैते तऽ ओ नहि समझेबै, लेकिन एकरा हम की करियै से नहि जानी। तऽ पेट लगै छै गड़बड़ा गेलै। एक काम करै छी, हम चलि जाइ छी चुपचाप घर, हमरा थोड़े पता चलतै अपन के कहतै। अइते बुढ़वा कहतै के हगलकै नहि हगलकै, हम कहबै हम की जान गेलियै। कते भकलै। मौगी 8 बजे 9 बजे उठबे करै छै। चाह पियके मन छल, गेलहुँ दोसर दोसरके दरवाजा पर जे चाहो भेटत, नहि भेटल। है ये कतऽ छियै ये? उठल ये? की कहै छियै? कथी महकै छै? आँय? ए, कतऽ छियै? हाँ हाँ, हैया छियै। गबे गबे कथी छै? जे लगैए जेना हगने छै कोइ। हे, कतऽ छियै? ए, एम्हर एम्हर। की कहै छियै? देखियौ तऽ कथी छै। कतऽ? ई कनि देखियौ ने, हमरा तऽ देखै छियै तऽ हमरा तऽ पैखाना बुझैया। हम की जाने गेलियै कथी छै। हे, कनि देखियौ ने। देखियौ ने, हमरा लगे नींद लागल यऽ, हम हाल उठलहुँ ने, हमरा लगे आँखि नहि तकाइए केनाही। देखियौ ने की भेलै, हमरा नहि पता छै। नहि पता चलैया? नहि। गे, हगने छौ, हगने। हगने छै? आँय? रे टुरकी बा, पाचल तऽ छेबे ने करे तऽ अहीं ने हगि देलियै हन। आँय, दोसर के हगतै रे? अरे, हम हगि देलियै? तऽ के हगलकै? हे, हमरा हाथ पैर नहि छै? आँय, लूल लांगर छियै? पहिले कहू, अहाँके घर के खाना नीक नहि लगैया? हरदम अजार बाजार के हटिया पेठिया के खाना खाइ छी। हमरा बुझाइ पड़ैया जे अहीं झाड़ा फिरका चलि गेल हेबै। हमरा लगन ज्यादा लबर लबर नहि आ बाजू। यह बात जे हम कहियौ जे तोही हगने हेबी तखन? एकर तऽ लाज शरम नहि होइया? आँय? हमरा लगन अहाँ नहि। बजबै। तोरा लाज शरम होइ छौ आ हम तऽ बेशरम छी ना। माय गे माय, आँय? अहाँके आँय गे, सेहो महकैया यौ। घर में सुतल रहै छी 9-9 बजे 10-10 बजे तक, आ एहिठाम आबि कऽ हंडी पर के हेक देलकै हम की जाने गेलियै के हगलकै। हँ, जकरा मन है तकरा गारि दियौ। अहाँके देखो पछुआरा देखो ने। ले ला, उघाइ कऽ देखा दै छियौ भाइ, ले ला, देखी ला। केना करै छै मर्दाबा। हम की जाने के हगलकै। यानी हमरा घर में आबि कऽ हमरा हंडी पर हगनाइ। हे हे, केकरा घर में हम हगे लए गेल छलियौ? केकरा घर में मुतै लए गेल छलियौ जे हमरा एहिठाम आबि कऽ एना तो सब हगि कऽ गेला? पता चलि गेलौ, एकोटा के जिंदा नहि छोड़बौ, सबके घर में जाकऽ हगबौ। हे गई गई मोगिया, एम्हर आ लगै। की कहै छै यौ? हँ गई, कम से कम ई तऽ देखल करबी ने, अंगना में रहै छी हम जे के के हगलकै। जाउ ने देखियौ ने, केकरो से पूछियौ ने, हमरा नहि पता, हम सुतल रहियै। साफ कर दे तऽ लोक के पता चलि जेतौ तऽ सौंसे जे हम- गाँव घिना हमरा जेतौ। बुते नहि हैत। केकर कहाँ गल हम जेबै पूछै लए? अहीं पूछि दियौ ने। हम हमरा पूछि बुते दियौ? करब कथी, पोछा तऽ पड़बे करत। बाप रे बाप, घिना के राखि देलक, घिना के राखि देलक। हम तऽ दंड लेबै पूरा नया आये। एक बात बताओ। के? कहै छलै दियौ दियौ, हम कहै छलै नहि देब, खराब कऽ देतै तऽ कऽ देतै। बताओ, अहाँ कहले हमरा बेटाके साइकिल दिअ। देली। आ देखियौ, रिमे टेढ़ कऽ देलकै हन आ टायर निकालि देलकै हन, बताओ। ओ रिम टेढ़ कऽ देलक आ अहाँ जे मारलियै हन से बड़ नीक काम केलियै हन। हाँ, आँय? मारलियै कऽ हन। देलकै हन घरे। दिमाग माग सठिया गेल हन। सठिया हम गेल। क्या हमरा तऽ मिलबो नहि कयल हन, अंगना में धऽ के चलि गेल हन। अच्छा, मिलबो नहि केला। हम हाँ। पुतर हो के कानत गेलै हन, धिया पुता के। हाँ, तऽ ई भऽ सका डर से तोड़ि देलकनि, ओहि के डर से कनैत गेल होत कि हमरा की कहत की नहि। हमर पूरा साइकिल बनवा दियौ, नहि तऽ हम नया साइकिल कसबा लेब, से कहि दै छी। अहाँ कथी नया साइकिल कसे? हमरा बेटा के मारली हन, सबटा सटि गेलै। दिमाग में खराब है, हम केना मारबै? किछु अहाँके आब भेटत से कहि देली। ए, हन। बड़का अथी भाषण एलियै। करै छै तऽ बड़का देले बच्चा के मारलक। तऽ आ वएह उहे साइकिल मारही वाला बात रहलै ने, तऽ एहन मारि मारब ने कि अच्छा। हॉस्पिटल भर्ती करा देब, ए, बुझलियै? अहाँके भर्ती हम कऽ देब। हाँ, तऽ फेर किया कहै छै देखबै केहन मारल? मारि होइ छै हम किया से, मारबै ओकरा? आँय? उल्टे हमर साइकिलो तोड़ि देलकै, उल्टे हमही भाषण करै और मारलियै है। नहि। बनबऽ आब मारब, नहि ठीक करबेबै तऽ मारबे नहि करब। करब ठीक, बुझलियै? अहाँ मारलियै कथी चलै अहाँके? अहाँ दादागिरी मारलियै। चलै की? अहाँके दादागिरी चलै जे हम मारबै? उल्टे मांगिए के उल्टे तोड़ियो दे, उल्टे हमरे नाम लगा दे कि मारे ना। अहाँके उल्टे मांगि के उल्टे हैं। तोड़ि के भाषण करे है। बड़का खाली। अथी करै छै। जे कथी बड़का करै छै? हमरा साइकिल पर नाम ज्यादा बहस कुछो करे के नहि, विचार में नहि छै, साइकिल बुझलियै कि नहि? बनवा देता। आब चलि गेल अहाँके सबटा मारि में, बुझलियै? चलि गेलै मारि में? अहाँ कहियौ गऽ। मारि में चलि गेलै हाँ, ना? चलि गेलै। तब पता साइकिल चलत अपने बाद में, तोड़ जब लेली हन बेटा के साइकिल ओनाहिते के, हाथ गो टूटत तब ए, पता चलत। के भुलाइए रे हो काका, कहाँ भागल जाइ छै तमसायल? तमसायल? हाँ। तोरा हम तमसायल बुझै छियौ? तऽ गुस्सा में नहि भागल जाइ छै, है, टोकबो नहि गुस्सा केलक। में। आब हमर भगवान मुँहे ओना देने अछि तऽ हम गोसायल किया रहब रे? ओ तऽ गुस्सायल नहि छह? नहि। किछु किछु सुनै छियै कि तोरा तसला पर जे कोइ हेग दे रहल छल। हमरा तसला पर? हाँ। है, के कहलको रे? के कहलको? के कहलकै रे? पूरा गाँव में हल्ला हकन कि तोरा तसला जाहिमे भात बनबै छह ओहि पर हेग देलकै हन। है, कोइ तोरा गलत कहलको। हमरा तसला पर किया हगत रह? किया हगत हमरा तसला पर? है? नहि हगलका? नहि। बुझा तऽ ठीक है, नहि हगलकै तऽ कोइ बात नहि, लेकिन एगो बात कहिया। हाँ। कोइ नहि हगलका हन, ललिया के धिया पुता हेग देलकै हन। ओकरे बेटा बेटी बट घर हगना घर हगनी है, नेटहा पोटही सब देखै छ, पोटा यहाँ तक चुएत रह, यहाँ तक चुएत रह, ओकरा ने खाय के ठिकाना ने हगे के ठिकाना, कत्तो दूरा दरवाजा हेग दे। एक दिन हमरा दूरा पर हेग देने रहे ओकर बेटा। अरे बौआ, तोरा केना पता चललो? हमरा केना नहीं पता चलते? एक दिन हमरा दरवाजा पर हेग दिन रहे तऽ हमरो लगे कि तोरो तसला पर जे है उहे हेग दिन होता। हम तो ओना झूठे कहलियो, ठीक है। रौ, भोरे भोरे उठलहुँ ना तऽ देखै छियै हमरा तसला पर जे छै हगने छै एतेक। हाँ, ओ धिया पुता है, हगै है एते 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 हगै है, खाइ है, हगै है। यानी ललिया के धिया पुता? हाँ, ओकरे बेटा बेटी हगनी होता, आरो कोई नहीं। अच्छा। ठीक है, हम जाइ छी। हैं? एते जुलुम के बाद की भेल हो काका? हमरा पता चलल, हम बुझाय वएह दुआरे गोसायल छ बुझाय। हरदम गोसायल छौ बाप। हाँ, तोरा अंगना में तऽ हैक के देलकै से ने पता गेल। हाँ। अरे हमरा तऽ पहिने शक भेल कि हाँ। जे हमर कनिए हैक देलकै या। हाँ। हाँ, बहुत दिन तक तऽ हम एही अथी में छलहुँ हँ, हम्म। लेकिन कनिया छलै हँ, मुँह नहि लागऽ देलक नहि, लेकिन ओ नहि हगने छलै। ओ नहि हगने छलै? नहि। आ अपना अंगना घर में के हगतै? के हगतै? के बुढ़बा के एना? हमरा पता चलल हाँ। जे ललिया नहि छौ ललिया, हाँ, हाँ। लिपस्टिक तिपस्टिक कऽ के एकदम से ई स्नो पाउडर में जे घुमैत रहै छौ, हम्म। तकर जे बेटा केलक। अच्छा। हाँ। ओ करे के छोरा? हम तऽ नहि देखने हाँ, छियै। काले काले है। कारिये कारिये हाँ। छै, अपने हमरे गोर जकाँ है। तोरे जकाँ छौ। हाँ। अपने गोर आ धिया पुता कारी, ए तेहने लक्षण। हाँ। हमरा मंगला कहलक। अच्छा। हमरा मंगला कहलक कि काका, वएह हम सोच में रहे कि हगते के ओहि अंगना में। हे, हग हगवा के छलैया। हाँ। तो अपना मुंह में के हगा लेतै, अपना चूल्हा में हगा लेतै, अपना हंडी में हगा लेतै, अपना भानस बनेला में हगा लेतै, खा लेतै। वएह ने। हमरा घर में हगत है, ओहमे हंडी पर एको दशा नहि छोड़बै। पोछबैया? पोछबे बे, चटबे बे, चट जाइ छी कनि ओकरे एहिठाम। ओकरे ओतऽ जाइ छै? ओकरे एहिठाम जा सब। देखा। हाँ। देखै छी टोला पर जाकऽ। सुनो। हाँ। इनके खोजै छलियै। हमरा? लेकिन हाँ, भरि गाँव हल्ला भऽ गेल। कथी के? कथी के? आ झुलनी काकी नहि छै? हाँ। हुनका अंगना में कतेक झाड़ा फिर देलकै हन, से हिनके बेटा के नाम कहै छन। ई लेढ़ा पोठहा जे बेटा छन तऽ सम्हारि कऽ रखथिन कि नहि से कहत एगो पहिले। बात कहू, हमर के? बेटा एक दिन ककरो अंगना में हगि देलकै हाँ। तऽ ओकरा न्योत नहि कोनो देने छै कि हमरा ओतऽ हगा, हमरा चूल्हा में हगा, हमरा कोठी कन्हा पर हगा। हमर बेटा सबके अंगना नहीं जाइ छै, से बुझ रखू। सबके अंगना नहि जाइ अहाँके छै। ई बात के कहलक? हमरा के कहत? हम रास्ता दने जाइ छलियै तऽ घर है रास्ता पर, तऽ अपने में हल्ला होइ छलै, अहीं के नाम कहै छलै, तैं कहली हम। नीको कहै छलै, हमर झगड़ा नाम लगै जे छै। लेतै ने बुझलियै? तऽ कहै छै चेंगा माछ जकाँ कहै छै जे राख लगबै आ सट से से जीव घीच हम लेबै तऽ कोनो एक के। अंगना उपराग दै ए, कथी के उपराग? बेटा कथी के सोचे उपराग? हक नहि फिरैया सम्हार कथी के के रखबै ना। उपराग? झाड़ा फिरला हाँ? के बेटा तक आँख से देखल या कोनो ककरो आँख में रहलै या मोतियाबिंद जे भऽ गेल कहलक तकरा हाँ? तऽ कहबै ना से कहू ना पहिले कि हमरा से झगड़ा करबै अहाँ ना हम किया झगड़ा करू अहाँ तऽ- अहाँ कहलियै तऽ अहाँ सुनू तऽ सुनू केना तऽ नहि अहाँ हमरा कहै गारि छै। पढ़बै तऽ हम सुनबै हमर लेलहा बकवा छी तऽ सबके जाइ छी भनसा घर में हेक दै छै सबके भनसा घर में हेक दै छै अच्छा तऽ एहन हगना पतना रहतै तऽ लोक कहतै नहि नीक सम्हार कऽ रखबै ने हगना पतना के के अहाँके घर में गेला कहियो खाय ला कि हरिया में हगला हरिया में हगला अहिना छोड़ देब हम से पहिले ना कहू कहै छै जवान सवाल के बात करू से कहि दै छी और खिचा लेलहा पोठहा अहाँ नहि कहि सकै छी हम जन्मेले छी हमर हमर सोना छी कन्हा अछि बेटा नहि कहै छै अपन बेटा जुआ खेलै छी ना जुआ पकड़ खेलै के छै देखै छै जुआ खेलै छै तोरा सब घर वाला खेलै छै जुआ बहुत खेलै पोता छै भरल छौ हमरा बेटा के बारे में बजिए नहि सकै छै घोचिया ओ मंगल भैया सुना सुना हाँ हाँ मतलब ललिया के जे बेटा ओकरा अंगना में घंटी के अंगना में हेक देलकै हाँ देखला जा तू देखलिए ना एक दिन हमरो दूरा पर जाके हेक दिन रहे हाँ। तें द्वारा हमरा लागल कि ओकरे बेटा हेक देने है तैयो मान ल हेगिए देने होते ओकर बेटा तऽ कैला कहि देलक ओकर नाम आ उ ललिया ओतऽ झगड़ा करते तब है, तऽ कहबे नहि तऽ केना होतौ आइ मान के चली हमरा दरवाजा पर हेक देलकै काल्हि ओ बुढ़वा के तसला में हेक देलकै हाँ। तोरा घर पर हेक देतौ तऽ ई सब नीक लगतै अपन से अपन तऽ बाल ई बच्चा के नीक नहीं है लेकिन झगड़ा लड़ाई नहीं कऽ लेते हो वएह नहीं कहता तऽ चुपे चाप अपन साफ उफ कऽ दिते चुपे चापे किया कहबै एक दिन के लोग चोर रहे तब ना 100 दिन के चोर एक दिन धराइए जाइ है आ मान लो तोहर नाम कहता कि हमरा मंगला कहलक हमर तऽ नाम तोरा से कहते तऽ झगड़ा बुढ़वा के करतै। मारबो कर हमरा से कथी के झगड़ा करते ओकरे बेटा के लेके हन ओकरा बेटा सिवा कोई नहीं हमरा सबके तऽ हमरे बेटा तऽ कनी काका जवान मिलले जवान रहै, है एना एना बात कहलिए हाँ। तऽ कहै कि हमरा मंगला कहलक कि ललिया के बेटा हगल के है हाँ ओकरे बेटा हक नहीं होते हम कहले बताब तब तो जा आ गेल होते कहे ला देखा झगड़ा लड़ाई के झगड़ा हम तऽ कहै छै महाभारत हो जेकर बेटा हक देखते नेटा पोटा चुएत रहे देखै छै पैंट में हेक दे ओकरा अपने देखे में सुंदरी रहे बाल बच्चा एक तरह से सुंदर तो ठीके लगे कहलक कि प्रशासन करते हाँ। बेटा के सचते सैत के रखते ना अपन बाल हाँ। बच्चा के जे कतऽ जाए नहीं जाए कतऽ चलो की ठीक खाए है नहीं खाए। ठीक या लेकिन